बड़ा रे जतन से हम सिया धिया पोसला हो सिया धिया पोसला। कनिया, अंगना में झाड़ू लगै है बाद में। हाँ, कनि एक कप चाह बना दऽ। बड़ा तखनसँ माथा जे छै से भारी भऽ गेल अछि। चाह बना दे। दूध गरम कऽ के दिए? दूध चाय तऽ सब नहि नहि, पियै दूध छथिन। नहि, दूध दूध नहि। जकरा चाह पियऽ के आदत छै ने। बाबू कमैतथिन ने, 50 बेर जे चाय कहितथिन बनाबऽ ला तऽ बना दितियै, लेकिन हमरा एकटा सैके कमाइ पर हिन 50 बेर भरि दिनमे चाय पियै छथिन, 5 बेर भर भर थारी भात उड़ै छनि। उनी ठल्ला करियकबा जकरा कोनो काज नहि छै, भरि दिन खयलक भरि गाँव बौएलक, दोसर कोनो काज नहि छै। कते दिन चलते? असगर कमाइत कमाइत मरि जाउ की? हाँ, अखन तक लोन चुकता नहि भेलै, घर जे बनलैए। हाँ, हमरा सब टेंशन वएह लोग। कनिया, हमरा ई एकटा ई बताबऽ। कम से कम ओ भाय छी करी एकरा मोट डंडा मोटका तऽ नहि सोचै छै। हिन तऽ बाप छथिन। 2 बेर 3 बेर चाय पीतन से नहि होइ छै, भरि दिनमे 50 बेर पीना जरूरी रहै छै। ई आब हमरा- सम्पत्ति जे अर्जल छै तोहर सैं तऽ नहि ना अर्जल। झाड़ आवाज देला बहुत बड़का बात नहीं छै। सुन ई हमर। घर जे बनलै आ ओकरे तोहर नाम पर लोन सैं लेलखिन जे ने। बियाह करऽ एतेटा भेल, हँ, तऽ सैं कमा कऽ एतेटा भेल? कमा आ कि ओकरा में हम ही लगेलियै तब ओ तोहर साईं तऽ भेल? एकेटा बेटा जन्मेलखिन एकेटा कि मोटको के करियकबा के अलकतरा के बाल्टी के जन्मेने छथिन? ओकरा कहू ने निठला के कमाए ला, तऽ ओकरा पाइ के चाय पीहत, हमरा हमरा सैं के कमाए के खुआ खइहे। अरे तोहर तऽ हम छोड़ा के बियाह तोरा संगे केलियै, तकरा बाद ओकर नौकरी लगलै। ओ। आँय? तकर बाद नौकरी लगलै। एकर तखन बियाह शादी नहि भेलै, खेल धूपऽ के समय छै। आँय? अखन ओ तैयारी छोड़ा बाप महतारी के बेटा जब कमाए लगै छै तऽ बाप महतारी के पेट भरै छै। आब छौड़ा जब जुआन भऽ जाइ छै छोट भाय, तऽ ओ अपन रिक्स उठाबऽ वाला भऽ जाइ छै, ओकरा भाय कमा के नहि देतै, बुझला? हिनका पेट में खाना दऽ सकै छिन बाबू? आब आ बर्दाश्त से फाजिल भेल जाइ छी। एते कर्जा महाजन छी, लोन चुकता करऽ के छी, आ कहै छी निठेला कमा के देती तऽ घर नहीं चलतियै? बड़का टा के आश्रम है हमर जे नहीं चलतियै? आ एकटा के पाइ कर्जा लऽ के फेकती कि नहीं फेकती? यानी हम खाइ छियै, हमर छोटका बेटा खाइ छै तऽ तोरा खराब लगै हाँ छै? खराब लगे। आँय? खराब किया लगै छै? किया कि हमर साय अकेले कमाइया अच्छा परदेश में। आइ तो साई वाला हाँ, भेला। भेली ने? आँय? भेली। नहि नहि, हमर बेटा छै ने। पहिने हमर बेटा तब ने तोहर साई। अपनो ठूसै छ 4 बेर के, आ कहै छी ओहि मोटको के करियकबा के ठूसबै छ। यानी घर के गार्जियन तू भेला? हम किछु नहि जानै छी। तोरा माथ जेना जेना नहि। कहबै तेना तेना बाबू करऽ पड़तै ने, न तऽ हम भिन भऽ जायब। अच्छा, तो जेना न तऽ हम सैं लऽ के भिन भऽ जायब। हाँ, तो कहबा कि हमर नुआ खींच देते, नुआ खींच देबा। हिनका 50 बेर चाय बना के दै छियै, हमर सै कमा के पठौतै, हम हिनकर नौकरानी, हिनकर बह। कनिकबो बाजैत मतलब आत्मा नहि अथी होइ छै जे तोहर ककरा से- आत्मा होइ छौ रे बोहक पोता हमर ससुर? हे, आँय? केना बजै छ? केना बजै छी? केना बजै छी? अपना रहत माथ पर चढ़ल। 50 बेर चाय हिनका बना के दै छियै, मुँह ढार दै टिप लगा के, आ पछोरो में टिप लगा के ढारि देबै जे छन छनेने रहि शरम जनानी। छन छनेने रहि देबै। माँ झाड़ू एके झाड़ू में तऽ मुँह हाथ सोच कऽ देबू हम बाजार खसुआ। घर के गार्जियन बनऽ के कोशिश नहीं कर। तो गार्जियन बुझला ना? हमर सा कमाई तऽ हम गार्जियन, तो गार्जियन ठूसा वाला गार्जियन आँय? तऽ अलग भऽ जा। हाँ, अलग। अलग भऽ जा। अलग। कहै छियौ बुझला हुनका ना? फोन कऽ के भीने अलग भऽ जा। भीने ओहि मोटका मोसना लऽ के करिया के अलकतरा लऽ के। लेकिन जते पढ़ाई लिखाई आ ओकरा पोसऽ में खर्चा भेलै ना, ओ जाबे हमरा नहीं तऽ तोरा कमा कऽ टीबी के देतै, बीमारी में जते लगलौ मेडिकल में सब दऽ दिहे हमरा। सब दऽ दिए। आ जते ओहि अलकतरा तऽ के बाप बाती में भेजने लगलौ छल। आ बाप पठेने आ छल। तोहर बाप पठेने छल। हैं? तोहर बाप पठेने हमर हमर बाप साय किया गेल छै? हमर साय जे लगल को बीमारी में तोरा बेशरम महिला बानर के नहि तऽ। फेफड़ा हाँ। लगवा देलकौ ताई उमकै छै। नीच खानदान बानर के महिला फेफड़ा नहि लगा तऽ। देलकौ ताई उमकै छै। हैं? रग रग में छल कपट भरल अछि। हाँ, ऊपर से हमरा नीचा भीड़ तक। हुआ के है। भीन हुआ हाँ, के छै। तब तोरा औकात पता चलतौ। अखन तऽ भीन तीन के बीच चाय दियौ ने, नाश्ता दियौ ने, चूड़ा भूज दे, तऽ सतुआ तोरा भूज बाप के दे। कमाई पर, तोरा बाप के कमाई पर, हमर बेटा के हमर कमाई साथ तोहर पर। बाप छु। आँय? हमर साथ तोहर बाप छु। हमर बेटा छै, हमर बाप साथ नहि तोहर छै, बाबा छु। हमर बेटा हमर साथ छै। तोहर बाबा छु। हमर चाचा बेटा छै, ले ले। बुझला ना? खाइ आब घिउरा लिहे ने, घिउरा। घिउरा लिहे। घिउरा लिहे आब। चाय 50 बेर के निकले जतौ आब। चाय नहीं देबा तो? चाय पिए तऽ ककरो कहियही नहीं, भीख रग मंगा रग देबौ, तऽ हम भीख। तोड़ि देबौ। भीख मंगा देबौ, देख ना तू। भीख मांगबै? दुनू बाप बेटा नहीं, तू अलकतरा के बाल्टी नहीं भीख मांगले स्टेशन पर बैठ के तो। हाँ। वएह मौगी छियै। अपना बाप के नहीं देखै छियै? ओ अलकतरा से बेसी देखै कारी छै, छौ। देखै छै, हैं? देखै छै। पता नहीं बाप देखै छै। कारी छौ, my कारी छौ, तू देखै कतऽ छै। से गोर पैर पैदा लोल भऽ मलेला गेला? तऽ हम हाँ, पेट में तू जुने बान्ह कतऽ से देबौ। गोर पैदा भऽ गेला? भऽ सकै छै my कतऽ गेल छलौ। हाँ, फेर कहै छै माछ आरू सब लिहाज करै छियै लिहाज। जे हमरा सएह के हमहूँ बात छै, लिहाज करै बुझलियै? छियौ। नहि तऽ अखनी ओ थपियाबऽ लगबौ, उठा उठा पाकल बेल जकाँ पटकऽ लगबौ। नहीं सुनल कहा छोटका जे की जखन करतै? सुनि लेतौ भोग ना कबार लेतौ, भोग कबार लेतौ हमर, भोग कबार बहुत लेतौ। बहुत किछु हाँ? उखाड़ि लेतौ कही बहुत कही ना कही ना हे हाथ नहीं लगा देखै छै तऽ हमरा अंगना मे हो हल्ला होइते रहे पता नहीं ई बड़की कही ना मनुआ कही ना हाथ नहीं कही ना। लगा। अलग अलकतरा के बाल्टी अलकतरा के अलग अलग अलकतरा के बाल्टी कही ना चाय मंगलिए हाँ। तऽ कहै छै कि जे हमर बाबूजी के चाय पत्ती पठायल छै हाँ। चीनी पठायल छै हाँ। हाँ जब बुझे छ एकरा माइन रे पूरा कीड़ा घुसल है बुझल ई ठानि लेने कि घर के बर्बाद करी झगड़ा लड़ाई करी कमा लड़ाई के छै। जे दै छै हीन कमा होइला के चाहै जे दै छौ। छै तू हीन आ तोहर होइला। बाप चाय कमाए तऽ कोन बड़का रुआ नहीं नहीं तऽ दुनू ना भीड़ स्या के 9 महीना पेट में रख के जन्म हाँ के सब ऑपरेशन रखै बियाह छै केलकै। सब रखै छै हमहूँ रखलियै हो जन्नी जाइ छै ने तन्नी कहे रे कलुआ तोहर जे भौजाई हो एक नंबर के नपटीन हो तोरा की कहै कऽ छौ की सकै छी? भाइये के ककरो कमाई पर खो अलकतरा के बाल्टी ले लेबौ वो ए बियाह भऽ जतौ कमेबे करबै आइ निकल बुझलियै कि नहि रे वएह, रे गुनाटी धऽ लेतौ ए, माता महारानी के फेर कहै छै गाड़ी नहि दियौ बुझलियै कि नहि बुझलियै ज्यादा दिमाग बा नहि अरे कथी करबे गाड़ी कथी करबे कथी करबे भिंडा दुनू बाप बेटा बाप रे हम साल लेके भिंडा हाँ। हम साल लेके बड़का भिंडा। मनिया बिलैत जेबै गै मगिया भिन्न हो, बिलैत आ जेबै भिन्न हो। बुझली ना हाँ, बिलैत हाँ। जेबै तो ज्यादा उपचा अपना पचि पेट ला सोच कथी भिन्न होइला चाहै छियै अपना पेट ना भिन्न होइला हाँ। चाहै है कथी के भिन्न हेतै हाँ, भिन्न कथी के भिन्न हेतै हाँ, भिन्न। अते हम गुहा के चाहबो नहि करै छी हाँ। आ बुढ़ारी में तोरा मारता पीटता उ हमरा बर्दाश्त नहि होइया हाँ। बुझलक कि नहि हाँ कमा के खुआ दुनू बाप ते अलग रहब हाँ। ओकरा भिन्न कर फोन करै छियै हाँ कर तू दे। कर अपना साहब के फोन हाँ, हम तऽ आब हमहूँ करबो नहि बुझली हाँ, ठीक है, हमे आ बोला बजा से बनबै छी। बोला तऽ पाँच गो गाँव के आदमी के पकड़ै छी जानवर हाथ से बजा हाँ, आ जे ठीक। उचित होतै से होतै हाँ। गौआ जे कहतौ से मानबी ना गौवा के बात हम सीधा भीड़ रहब हमरा गौवा के गौआ बात तो नहीं मानते गौवा के हाँ। गौवा में नहीं खर्चा उठा नहीं अकेले भीड़ चाहते हम पूरा घर हड़प ली तो गौवा के बात मान गरा मुँह नहीं साय के कमाई चल, खाए चल, त गौवा चल, से रे सरपंच साहब के बजा खाना खा लै छी, जा।